झिझिया एकटा दिव्य चमत्कारी नृत्य। नवरात्रिके राति अछि, सबोर अन्हार अछि, मुदा एकटा समूह जतऽ माथ पर जगमग करैत झिझियाक प्रकाश अछि। प्रणाम, हम मिस आर्ट आओर अखन अहाँ देख रहल छी झिझियाक वर्णन बाय इन्फिनिटी क्रिएशन। आइ अपना सब बात करऽ जा रहल छी झिझियामे छुपल किछु रहस्यके बारेमे। ओना झिझिया तऽ माँ दुर्गाके आराधना अछि, संगे नकारात्मक शक्तिके निवारण करऽ ला ई पुरखा द्वारा रचित दिव्य सांस्कृतिक नृत्य अछि। मुदा किछु लोक कथाके अनुसार मानल जाइत अछि कि झिझिया करैत क्रममे कोनो मन्त्रके गलती उच्चारण भेलासँ या कोनो मन्त्र अधूरा रहि गेलासँ नकारात्मक शक्ति सब ऊर्जित भऽ जाइत अछि। संगे मानल जाइत अछि कि झिझिया करैत क्रममे नकारात्मक ऊर्जा सब झिझियाक छिद्र गनऽके प्रयास करैत रहै छै। नकारात्मक ऊर्जा झिझियाके छिद्र नहि गनि सके तैं झिझिया चारो ओर घुमि कऽ कयल जाइ छै घुमती क्रममे। अपने सब झिझियाके कोन अवधारणासँ परिचित छी? कमेंटमे अवश्य कहब।